सिरहा के मिर्चैया स्थित शुभ कार्य कृषि सहकारी संस्था लिमिटेड के आठम साधारण सभा संपन्न भेल छै। सोम दिन मिर्चैया वडा नंबर 5 में ई संस्था आठम वार्षिक साधारण सभा कयने छै। सभा में शुभ कार्य कृषि सहकारी संस्था के सचिव राम रत्न यादव आर्थिक वर्ष 2080-81 के प्रतिवेदन प्रस्तुत कयने अछि। ई संस्था अखन धरि 20 करोड़ सँ बेसी कारोबार कयने छै। अखन ऋण प्रवाह भेल रकम 15 करोड़ 73 लाख 12 हजार 105 रुपया रहल छै। तहिना सर्वसाधारण बचत कयने रकम 14 करोड़ 56 लाख 50 हजार 909 रुपया रहल छै। सहकारी संस्था के जमा शेयर पूंजी 1 करोड़ 12 लाख 26 हजार 600 रहल छै। तहिना अखन धरि के कुल नाफा 21 लाख 44 हजार 945 रुपया रहल सभा में जानकारी देल गेल छल। सभा में मिर्चिया नगरपालिका के नगर प्रमुख श्रवण कुमार यादव समाज में ब्याज पर पैसा लगावला में से बेईमान आ ईमानदार छुटियाओल जेबाक बतौलनि। ईमानदारक पैसा डूबा नहि हेबाक हुनक कथन अछि। हित तऽ है, लेकिन पैसा दऽ देबै तऽ दुश्मन नहि बनत, इहो समस्या अइ। तऽ हमसब ई कहब जे ई समाजमे बेईमानके बेईमान कहऽ पड़लै, सूदखोरके सूदखोर कहि दिअ पड़तै, ईमानदारके ईमानदार कहऽ पड़तै, ओकर पैसा नहि डूबऽ पड़तै, ओकरो असूल ऊपर होइ पड़तै। गाँव घरमे समाजमे की भऽ गेलै तरसित जे आब दवाइके बात होइ, बिरामीके इलाजके बात होइ, बेटा बेटीके विवाह शादीके होइ, किछु ढौआ अपना घरमे छै, किछु दोसर जगह लऽ कऽ जगह जमीन कीन बेचके बात होइ, ओ सब अहाँके रुकि गेलै। आ जेकरो लग ढौआ हइ सेहो कहै आब हमरा लग ढौआ नहि हइ। साधारण सभा के क्रम में संस्था के सदस्य सब के विभिन्न किसिम के सहयोग सेहो प्रदान कयल गेल छल। मोटरसाइकिल दुर्घटना में जान गुमौने मिर्चैया के होटल व्यवसायी मनोज कुमार साहक 4,50,000 रुपैया ऋण सेहो मिनहा कयल गेल अछि। तहिना परिवारक सदस्य गुमौने सहकारी के 4 सदस्य के 5,175 रुपैया के दर सँ क्रिया खर्च समेत प्रदान कयल गेल अछि। साधारण सभा के क्रम में ई संस्था के नवनिर्मित कार्यालय के समेत उद्घाटन कयल गेल छल।